नालंदा यूनिवर्सिटी जे पुरानवला छै, खण्डहरवला, ओहि यूनिवर्सिटीके मेन गेट इएह भऽ गेलै। आओर इएह दने जहन जेबै तऽ अहाँके सभटा चीज अन्दरमे देखऽके भेटत। आओर पूरा वीडियो अहाँ देखू, नीक लागै तऽ जरूर एकरा दूर तक शेयर करू, ताकि जे छै से ज़्यादासँ ज़्यादा लोग तक पहुँच सकै। आओर चूँकि ई बिहारके बहुत ही गौरवान्वित चीज छै। नमस्कार, जय हिन्द, जय मिथिला। हम छी कृष्णा आओर अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। एखन छी हम बिहारके नालन्दा जिलामे, जतऽ एकटा प्रख्यात अहाँ सब सुनने हेबै जे नालन्दा विश्वविद्यालय जे छै से पूरा बिहार ही नहि, पूरा भारत ही नहि, सम्पूर्ण विश्वमे सबसँ फेमस एकटा जे छै से जगह छै, जतऽ एहन मानल जाइ छलैए जे 90 लाखसँ बेसी पुस्तक एहि यूनिवर्सिटीके अन्दर छलैए। एतऽ वीडियो फोटो बनेनाइ कतहु मना नहि छै, ताहि दुआरे हमसब बना रहल छी, सबगोटे एतऽ बनाबै छै। दोसर बात, अहाँ देख सकै छियै जे हर एक जगहपर जे छै से एतऽ पोस्टर लागल छै, आओर एहि पोस्टरके माध्यमसँ देखायल गेल छै जे कोना कऽ जे यूनिवर्सिटी छै एकरा जहन पुरातत्व द्वारा, आर्कियोलॉजिकल सर्वे द्वारा जहन ढूँढ खोजैके प्रयास कयल गेलै तऽ की की भेटल रहै। देख सकै छियै नालन्दा एक्सकैवेशन मेन स्तूपा नालंदा महावीर विहारा। हाँ, और ई सबटा चीज अहाँके हम दिखाबऽ जा रहल छी। तो अब हम लोग एक मोनास्ट्री देखेंगे, एक जो मोनास्ट्री देखेंगे, 11 मोनास्ट्री रिपीट है, तो हम लोग जिस मोनास्ट्री को देखेंगे इसमें 5th 7 9, बाकी इधर सारा सर 7 है, सारा डिस्ट्रॉय है, ठीक है, है ना। तो हम लोग जिस मोनास्ट्री को देखने जा रहे हैं इसको जावा सुमात्रा के नरेश ने बनाया था। जावा सुमात्रा इंडोनेशिया, और इंडोनेशिया के जो नरेश ने बनाया था उनका नाम था बालपुत्र देव। तो उन्होंने एक मोनास्ट्री को गिफ्ट के रूप में, दान के रूप में बनाया था, जिसको हम लोग चलकर देखेंगे, समझेंगे। आब अहाँ देख सकै छियै जे एतऽ रूम वाइज केना कऽ कऽ ओहि समयमे केहन बनायल गेल हेतै, हमरा तऽ से आश्चर्य लागि रहल अइ। देखियौ, ई कमरा सब छै और ई ताहि जमाना के कमरा छै। तक्षशिला, विक्रमशिला, ई सब सबके एहि जगह से प्रेरणा भेटलै, तखन जाकऽ ओ सब चीज। तऽ एहिके मतलब ई भेलै जे कतेक पुरान रहल हेतै ओहि समयमे। अहाँ देखियौ की सोच कऽ कऽ बनायल गेल हेतै। माय गॉड। आओर ई एक तरहसँ आब एतऽसँ अहाँके हम देखाबऽ जा रहल छी। एतऽसँ अहाँके बहुत रास चीज देख जायत। आओर देखियौ, देखियौ, दूर तक देखियौ, जतऽ तक नजरि जा रहल अछि सबटा नालन्दा यूनिवर्सिटीके पार्ट छै। आओर काफी अमेजिंग जगह छै। अगर कहियो मौका भेटय तऽ जरूर आउ, घूमू। 40 रुपैआके टिकट छै। हमसब बाइकसँ एलहुँ हँ तकरीबन 270-80 किलोमीटर दूर। आओर अहाँ देख सकै छियै, इएह नालन्दा यूनिवर्सिटीके देखबाक लेल एते दूरसँ एलहुँ हँ। बस ई एगो इच्छा छलै, जिज्ञासा छलै जे देखियै अपन नजरिसँ जाकऽ जे ओहि समयमे केहन यूनिवर्सिटी रहल हेतै। बीचमे देखियौ एगो कुआँ सेहो छै आओर एना कऽ कऽ सबटा चीज छै। एतेक बड़का बड़का कैम्पस कि ओहि समयके टेक्नोलॉजी हेतै, कई बेसिस पर ई तैयार कयल गेल हेतै, हमरा तऽ से आश्चर्य लागि रहल अइ। आओर हम एतेक आशा करै छी, उम्मीद करै छी अहूँके ई चीज आश्चर्य लागि रहल हैत जे कोन टेक्नोलॉजीसँ ई बनायल गेल हेतै। काफी गर्मी छै आओर चूँकि इच्छा आदमीके कहाँसँ कहाँ घीच कऽ लऽ आबै छै। देखियौ, अलग अलग पार्ट अहाँ देख सकै छियै। एकटा ई पार्ट हो गेलै, एकटा ओ पार्ट हो गेलै। आओर एहिठामके जे ओहि समयके मन्दिर सब रहल हेतै ओ कतेक प्रख्यात रहल हेतै, अहाँ अन्दाजा लगा सकै छियै। तऽ चलू, स्टैंड विथ मिथिलामे आइ हम अहाँके नालन्दाके जे टूर करबेलहुँ हेँ, उम्मीद करै छी अहाँके नीक लागल हैत। वीडियो नीक लागल हुए तऽ जरूर एकरा शेयर करब, ताकि अधिकसँ अधिक आदमी ई देखथि आओर गौरवान्वित होथि जे ई बिहारमे नालन्दा जे छै से एहन तरहके भेल करै छलैए। आओर ओकर आइ जे छै से आर्कियोलॉजिकल सर्वे द्वारा ई संरक्षित छै आओर एकरा पुरातत्व विभाग जे छै से ई पूरा देखरेखमे रहै छै। ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटीसँ 500 साल पुरान यूनिवर्सिटी 450वीं शताब्दीमे ई बनल छै, तऽ कहीं ना कहीं बहुत अनोखा छै। धन्यवाद, फेर भेंट करै छी कोनो आओर वीडियोमे। तब तक के लिए नमस्कार, जय हिन्द।